महाशिवरात्रिक पावन अवसर अइ आओर हमरा सब बाबा एकादश रुद्रमे छी। गिरिराज बाबू छथि केंद्रीय मंत्री आओर एहिठाम केंद्रीय मंत्रीके रूपमे नहि, जहिना हमरा सब भक्तके रूपमे अबै छी तहिना शिवरातिमे कतहु गिरिराज जी रहता लेकिन ओ इएह ठाम भेटता। पिछला बेर नहि आबि सकला, ठेहुनके ऑपरेशन छलनि हेँ, लेकिन तैयो जे छै से दाहिक रूपसँ नहि मुदा एहिठाम आभासीय रूपसँ जरूर छलाह हेँ आओर पुनः जे छै से एहि शिवरातिमे अपन उपस्थिति देलखिन हेँ। बहुत बहुत स्वागत। बहुत बहुत धन्यवाद मिथिला मिहिर को भी पुनः जे छै से हर्षोल्लासित हमरा सब छी बाबाके वैवाहिक एहि वर्षगाँठके अवसर पर आओर पूरा शिवालय जे छै से एखन अनुगुंजित भऽ रहल छै ओम नमः शिवाय बोल बम ओम एकादश रुद्राय के नामसँ। देखू, अहाँ सब जानै छी कि एकादश रुद्र महादेव जे मंगरौनी स्थित मधुबनी जिलामे छथि और यहाँके जे पुजारी छथि आत्माराम बाबा, आत्माराम बाबा के पूजा के फल उनकर एके इच्छा रहन कि 11 टा लोकके अहाँ ई बताय देबै, ई फोटो दे देबै। यानी वहाँ उनका के इच्छा रहे कि बाबा के यहाँ ढेर लोग आवे, हजार हजार। उनकर मनोकामना पूर्ण भेलन। आज लाखों लोग आवे छै सावन से लेकर के साल में हर सोमवारी में। तो ये भक्ति के कारण यहाँ लोग आवे छथि। तो वो भक्ति छै आत्माराम बाबा के। यहाँ हम देखलहुँ हैं इहो के जल दे करके लोग के पेट के दर्द ई ऊस कई रोग के छोड़बैत। तो एकादश रुद्र महादेव आज की तारीख में छथि। केवल मंगरौनी के नहीं, केवल मधुबनी के नहीं, पूरे बिहार और देश के लोग आबै छथि, अपन मनोकामना कहै छथि। हमहूँ मनोकामना कहलियनि हेँ कि हे बाबा सबके रक्षा करू, सनातन के रक्षा करू, हमर सबके रक्षा करू। 13 जनवरीसँ सनातनके महाकुम्भके जे आयोजन छलैए ओ आइ पूर्णाहुति दिस जे छै से अग्रसरित छै। आइ ओकर पूर्णाहुति भऽ रहल छै। मैथिली भाषाके लऽ कऽ करीब 15 दिन जे छै से हमरा सब ओहिठाम छलहुँ हेँ आओर जे जे छटा हमरा सब देखलियै ये ओकरा शब्दमे वर्णन नहि कयल जा सकैए। करीब 70 करोड़के आसपास जे छै से सनातनी ओहिठाम डुबकी लगेलनि हेँ। नहि ओहिमे ऊँच छलै, नहि नीच छलै, नहि अगड़ा छलै, नहि पिछड़ा छलै। जेना लगै छलै सब एके माय बापके कोखिसँ निकलल लोक रहै। आओर केओ नेपालसँ छै तैयो इएह ठामसँ छै, केओ इन्डोनेशियासँ छै, आओर हद तऽ तखन भेलै जखन पाकिस्तानसँ सेहो सनातनी सब आबिकऽ डुबकी लगेला है। आओर अहाँ तऽ सनातनके लऽ कऽ जे छै से बात करै छी, तैँ छेटारोपण कखनो कालके सेहो होइत रहैए। तऽ एहि कुम्भके जे छै से गिरिराज जी केना देख रहल छथिन जखन कि अहाँ अपनो ओहिठाम जाकऽ डुबकी लगेलहुँ हेँ संगममे? आज ई जे मुहूर्त छै 144 वर्ष बाद फेर अयतै, और आज के जे मुहूर्त छै ओ तो महामुहूर्त छै। एक तरफ शिवरात्रि, दोसर तरफ आज कुंभ के समापन। आज के दिन सनातन धर्म में सबसे उत्तम दिन छै। उत्तम दिन इले कहलहुँ, आज शिव, आज की रात शिव के साथ, आज की रात शिव के साथ। आज जे रात में लोग सब अपन जागरण ले, सनातन के जागरण ले, धर्म के जागरण ले, शिव के साथ। शिव छत देवो देव महादेव, देवाधिदेव महादेव। आ यहाँ हम आयल छी तो एकादश रुद्र महादेव छत। महादेव के 11 रूप के एके साथ दर्शन यहाँ होइ छै। जब हम एकादश रुद्र महादेव कहै छी तो सारे महादेव के रूप के दर्शन हो जाइ छै। और कुंभ में जे अहाँ कहलियै 70 करोड़ लोग, हम हुनका सबसे इहे कहबनि कि जेना संगम में प्रवेश कऽ के जे कहलका कि लगलै एके माय के बेटा छथि, सनातने के बेटा छी, सनातन रूपी माँ बाप उन हमसब उनके पुत्र छी। तो सब स्नान कैलाके बाद भी अपन जीवनमे ओनाही समाजसँ मिलजुल करके रहू। कलयुगे संघे शक्ति। अहाँ जब मिलजुल के रहब, भेदभाव मिटाय के रहब, तब अहाँ देखब कि सनातनके ताकत की छै। अहाँ सब चुनावमे जा रहल छी, दिल्ली जीतलाके बाद बिहारमे चुनाव, आओर हालहि जे छै से एखन आधा घंटा पहिले कैबिनेट रिसफल भेलै, बीजेपी कोटासँ 7टा नया लोक जे छै से शपथ ग्रहण केलनि हेँ। तऽ मात्र जे छै से 2-4 महीना बाँकी छलै तखन ई रिसफल। ई प्रक्रिया छै सामाजिक राजनीतिक जे बचल छलै पद जे डबल रहै, हमरा यहाँ छै कि एक व्यक्ति एक पद, तऽ जे पद रहै ओ पद सब दोसर लोक सबके।